धनुषा के एक किशोरी के भारत बिहार के मुजफ्फरपुर ल जाकर 3 महीना धरि सामूहिक बलात्कार तथा यातना के घटना के रहस्य उद्घाटन भेल अछि। प्रदेश सरकार करोड़ों रुपया खर्च कऽ कऽ बेटी के रक्षा आ सुरक्षा के लेल विभिन्न अभियान चलाबि रहल रहितो दिन प्रतिदिन बेटी सब असुरक्षित रहल निर्मम घटना सब बाहर अयबाक क्रम एखनो नहि रुकल अछि। कैमरा में अपन पीड़ा कह नहि सकल रहितो पीड़ित किशोरी मुजफ्फरपुर में नशा में मातल शकीला खातून नाम के एक गोटे महिला आ 3 गोटे लड़का मिलकर दैनिक अपना ऊपर अत्याचार करबाक काम केने धारणा रखले। पीड़ित किशोरी यातना आ डर के कारण हृदय रोग के चपेटा में समेत पड़ि चुकल हुनक इलाज में संलग्न जनकपुर धाम अंचल अस्पतालक वरिष्ठ चिकित्सक डाक्टर कुलदीप पंडित के धारणा अछि। उहाँको अवस्था हेर्दा सामान्य छ तर हामीले शहीद गङ्गालालको हार्ट इकोको जाँच अध्ययनमा उहाँको मुटुको भल्भको समस्या देखिएको छ र त्यो मुटुको भल्भको अवस्था अहिले हेर्दाखेरि अलिकति ध्यान दिनुपर्ने सिरियस खालको नै देखिन्छ र पहिलादेखिको हो, सायद पहिला उपचार नपाएर यस्तो भयो होला। हामीले शहीद गङ्गालाल अस्पतालले जे जस्तो भनिरहेछ त्यही आधारमा अगाडि बढिरहेको छ। गत फागुन महीना के पहिल सप्ताह में महोत्तरी के एक गोटे मुस्लिम थर के व्यक्ति के अगुवाई में किशोरी के बंधक बनाकर भारत के मुजफ्फरपुर दिस लऽ गेल आ व्यापक अनुसंधान कयल जा रहल कहैत धनुषाक प्रमुख जिला अधिकारी प्रदीप राज कलेर दोषी के पत्ता लगाकर कार्यवाही कइए कऽ छोड़बाक धारणा रखैत छथि। 2075 सालको फागुन महिनाको पहिलो हप्तामा बटेश्वर गाउँपालिका वडा नम्बर 4 बस्ने एक स्कुल पढ्ने बालिकालाई, 9 कक्षामा पढ्ने बालिकालाई 4 जनाले भगाएको भारतको मुजफ्फरपुरमा र 4 जना, एकजना महोत्तरीको लोहारपट्टि बस्ने एकजना मुस्लिम थरको कुनै व्यक्ति को अगुवाईमा बलात्कार भयो लामो समयसम्म भन्ने बालिकाको भनाइ। त्यसको आधारमा जिल्ला प्रहरी कार्यालय धनुषामा मुद्दा दायर भयो। प्रहरीले यसको गम्भीरताका साथ अनुसन्धान गरिरहेछ र अभियुक्तहरूलाई छिटै कानुनी दायरामा ल्याउने हामीले विश्वास ल्याएका छौँ। प्रमुख जिल्ला अधिकारी कनेल पीड़ित किशोरी के निःशुल्क इलाज आ देखभाल के लेल समेत पहल क चुकल धारणा रखलनि। जनकपुर धाम के समाज सेवी लोकनि समेत ओहि पीड़ित किशोरी के न्याय आ इलाज तहिना सहूलियत में सक्रियता देखौलक अछि। ज्यादै निन्दनीय घटना हो यो त अफसरहरूले भनिसक्नुभयो, छानबिनको दायरामा आउँछ र वास्तवमा त्यो बालिकालाई पहिलेकै अवस्थामा ल्याउनुपर्छ, उसलाई हैन हरेक एङ्गलले सपोर्ट गरेर र मलाई लाग्छ ऊ चाहिँ पहिलेकै अवस्थामा फर्क्न निमित्त उसलाई पहिले त स्वास्थ्यको उपचारको कुराहरू भयो र त्यसपछि उसको शिक्षा दीक्षा जीविकोपार्जनसँग तपाईँहरूले जो कुरा गर्नुभएछ त्यो एकदम मलाई लाग्छ गर्नै पर्ने र हामी विभिन्न सिभिल सोसाइटीहरू म त गैससको तर्फबाट के भन्न चाहन्छु भने यस्तो समस्यामा हामी सबैजना हातमालो गरेर उसलाई चाहिँ सम्पूर्ण रूपले सहयोग गर्न प्रतिबद्ध रहेका छौँ। पुलिस के अनुसार किशोरी गत फागुन 11 गते साँझ में अपन बहिन संग खेत से घर घुरि रहल छली। दीदी बहिन अपने सुर में रास्ता में चलि रहल छली। अकस्मात हुनका सबके आगू 3 गोटे चढ़ल मोटरसाइकिल रुकल। पीड़ित किशोरी के बहिन डरा कऽ घर दिस भाग सफल भेली। साँझ के समय छल, चौरी में नशालु पदार्थ नाक में सुंघा कऽ किशोरी के बेहोश बनाओल गेल। आँखि में कारी पट्टी बान्हि कऽ अपहरण कऽ हाथ पैर समेत बान्हि कऽ एकटा सुइया लगा कऽ बेहोश कयल गेल आ नियंत्रण में लेल गेल। तकरा बाद के कोनो गतिविधि किशोरी के बुझल नहि अछि। ओ समूह किशोरी के रातारात भारत के मुजफ्फरपुर पहुँचौलक आ 3 महीना धरि बंधक बना कऽ किशोरी ऊपर सामूहिक बलात्कार केलक आ यातना के निर्मम काज केलक। किशोरी के हाथ पैर में रस्सा से बान्हल डाम अछि तऽ शरीर भरि पाकल फोका आ मारिपीट के नील डाम अछि। यो घटनामा चाहिँ महोत्तरीको लोहारपट्टि बस्ने मानिस एकजना अभियुक्तको नाम लिएको छ, अरू 4जना पनि, अरू 3जना पनि त्यो समेत गरेर 4जना भनेर चाहिँ पीडितले भनेको र उनीहरू सबै घटनास्थल चाहिँ मुजफ्फरपुर भारत भएको। उनीहरू अहिले चाहिँ हाम्रो अनुसन्धानबाट हामीले खोजतलास गर्दाखेरि उनीहरू चाहिँ भारतमै छ भनेर चाहिँ जानकारी आएको छ। त्यसमा हामीले चाहिँ काउन्टर पार्टसँग समन्वय गरेर पक्राउ गर्नको लागि पहल गरिरहेको छौँ। पीड़ित किशोरी के अनुसार घर में बंधक बनाकर राख के काज मात्र नहीं भेल, रड आ लाठी से पिटाई के साथे हाथ पैर बान्हि कऽ बेर बेर सुइया लगाबऽ के काज कयल गेल आ बेहोश बनाओल गेल। नीक से खाए आ सुतऽ नहि पौने किशोरी होश में अयला पर कानऽ लगला के बाद हुनका मुँह में कपड़ा कोचल जाइत छल। कंचट में पिस्तौल देखा कऽ मारि देब कहैत फेर से सुइया लगा कऽ बेहोश बनाओल जाइत छल। शकीला खातून कहायवला महिला आ 3 गोटे लड़का मदिरामे माति कऽ अपना ऊपर दैनिक सताबयके काज भेल आ अत्याचार भेल किशोरीके कहब अछि। शौचालय जाइत काल समेत पैरमे बान्हल रस्सा किछु मात्र ढील कऽ कऽ शौचालय जाइत दैत छल आ बाटमे रॉड आ लाठी बोकने लड़का सब निगरानी करैत छल। लेकिन जेठ 5 गते ओ ओहि समूहके चंगुलसँ भागि कऽ जनकपुर आबऽ सफल भेल अछि आ तकर बाद ई घटना बाहर आयल अछि। हुनक जनकपुर धाम अंचल अस्पतालमे इलाज भऽ रहल अछि। ओ एखनो नीकसँ बोलऽ आ चलऽ नहि सकैत छथि। खर्च अभावमे नीक खाना खुआबऽ समेत समस्या भऽ रहल पीड़ित किशोरीके माय दुख व्यक्त करै छथिन। साथी आ पड़ोसी सब संगे पैसा लऽ कऽ दवाई खरीद करबाक काज कऽ रहल हुनक मायके कहब अछि। किशोरीके पारिवारिक आर्थिक अवस्था एकदमे कमजोर अछि। हुनक जीवन रक्षाके लेल जनकपुर धामक पत्रकार शैलेन्द्र महतो एक पोका रक्तदान केने छलनि। एक दिन यातना देबऽ वाली महिला शकीला एहि लड़की के आब जल्दिए तह लगाबऽ पड़त कहि कऽ लड़का सब संगे बातचीत कऽ रहल बात पीड़ित किशोरी सुनने छल आ अपन आब बिक्री होबऽ लागल कहि कऽ थाह पौने छल। रातिके समयमे ओ खिड़कीसँ एकटा दोसर महिलाके अपन सम्पूर्ण पीड़ा आ दुख सुनौली। ओहि महिलाके सहयोगमे ओ नेपाल घुरऽ सफल भेली अछि। महोत्तरी लोहरपट्टी नगरपालिका वार्ड नंबर 2 सुखैनिया के 22 वर्षीय रवानी रायन कवारी विरुद्ध किशोरी अपहरण, शरीर बंधक आ जबरदस्ती करने के मुद्दा दायर करौने डीएसपी एवं धनुषा पुलिस के प्रवक्ता रामेश्वर कार्की बतौलनि। रवानी सहित 4 गोटे भारत में बंधक बनाकर बलात्कार केने उजुरी पड़ल अछि। 4 गोटे फरार अछि। पीड़ित बालिका के मेडिकल करौने छी जबरदस्ती करने भेल पुष्टि भऽ गेल अछि पुलिस के कहब अछि। 4 गोटे आरोपित एखन भारते में नुका कऽ रहल पुलिस जनौलक अछि। एना कऽ दैनिक बेटी सब ऊपर भऽ रहल अत्याचार में राज्य शून्य सहनशीलता के नीति अवलंबन नहि केलक तऽ एहन घटना सब दोहराइत रहत स्थानीयवासी के कहब अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय साह के साथ में पूरन साह, जनकपुर धाम।